देखलनि सीता के, जनक जतय छथि हर चलौने धरती परम पुनीता के। मैथिलीक वरिष्ठ रचनाकार रमेश रंजनक ई पाँति हमरा आइ सहजे मोन पड़ैत अछि। ओहि धरती पर जतय कहियो राजा जनक हर चलेने छलाह, जाहि ठामक माटिसँ प्रकट भेली जगत जननी जानकी, ताहि भूमि पर मैथिली साहित्य सम्मेलन द्वारा आयोजित एहि मैथिली कवि सम्मेलनक अवसर पर अपने सभक अभिनंदन करैत छी, अभिवादन करैत छी, स्वागत करैत छी। संगे आग्रह करैत छी जे सब गोटा जे कने बीचमे चलि अबितियै, बीचमे जे कुर्सी सब खाली छै तऽ बढ़िआँ लगतै अहूँ सबके, आ हॉलो कने भरल जकाँ लगतै। तैं सब गोटासँ आग्रह जे बीचवला पंक्तिमे चलि आबी। आइ सीतामढ़ी के जे आयोजन अछि से अनेको अर्थमे महत्वपूर्ण अछि। कतेको अंतराल धरि एकटा संवादहीनताक जे स्थिति सीतामढ़ी परिसरमे रहल है, साहित्य संस्कृति आ मैथिली रंगमंच के लऽ के, ताहि संवादहीनताक तोड़बाक उपक्रम मैथिली साहित्य सम्मेलन द्वारा कयल जा रहल अछि। आइ हम खास कर संजीव भाई के धन्यवाद देबनि, आभार व्यक्त करबनि समस्त मिथिलावासी दिससँ जे सीतामढ़ीमे एहन आयोजन ओ राखलनि हँ। ई एकटा क्रांतिकारी डेग सिद्ध हुए। एहिठामसँ पुनः पुनः सीतामढ़ी क्षेत्रमे मैथिली साहित्य संस्कृति के प्रति लोकमे जनचेतना जागे और जहिना मिथिला के आम क्षेत्र में मैथिली साहित्य प्रफुल्लित अवस्था में पुष्पित आ पल्लवित भऽ रहल अछि, से जन सीतामढ़ी में सेहो हुए। आजुक कार्यक्रम महाकवि विद्यापति माँ जानकी के समर्पित तऽ छनि, संगहि समर्पित अछि कार्यक्रम सीतामढ़ी जिलाक एहन अनेको व्यक्तित्व के जे आब एहि दुनिया में नहीं छै, मुदा अपन लेखनीसँ वा अपन आन आन काजसँ मैथिली साहित्य संस्कृति के संपोषित करैत रहला। ताहि क्रममे हमरा मोन पड़ै छै आचार्य रामलोचन शरण, हमरा मोन पड़ै छै मैथिली पत्रकारिता आदिकाल के पुरुष पंडित मधुसूदन झा, तहिना मोन पड़ैत छै जे यात्री राजकमलक जे कविता परंपरा रहल अछि, ताहि परंपरा के एकटा महत्वपूर्ण नाम कुलानंद मिश्र, सत्यानंद पाठक जी मोन पड़ैत छै। ताहि मंचसँ नैहर एहन संग्रह के रचनाकार बलदेव लाल कुलकिंकर जी मोन पड़ैत छै और मोन पड़ैत छै कहियो पटना सड़क पर मैथिली छात्र संघ, निखिल भारतीय मैथिली छात्र संघक नेतृत्व करे वाला व्यक्तित्व और नई दिल्ली में निरंतर मैथिली अभियान में लागल व्यक्तित्व स्वर्गीय बालेंदु अरुण झा, हिनका सबके समर्पित अछि आजुक ई कार्यक्रम। सब गोटा के हम एक बेर पुनः पुनः स्वागत करैत छी और आह्लादक विषय ई जे आइ देख रहल छी जे संपूर्ण मिथिला, भले हमरा सबक उपस्थिति कम हो, हम सब संख्यात्मक दृष्टिए कम हो, लेकिन गुणात्मक दृष्टि आइ संपूर्ण मिथिला एहि पार ओहि पार प्रतिनिधित्व कऽ रहल छी। से जनकपुर हो कि जलेश्वर हो, बेगूसराय हो कि सहरसा हो, दरभंगा हो कि समस्तीपुर मधुबनी हो, आ सीतामढ़ी तऽ सहजे निश्चित ई एकटा सार्थक दिन सिद्ध हैत मैथिली साहित्य के लेल से लागि रहल अछि। बिना कोनो विलम्बक आब चली हम सब कार्यक्रम दिस, कार्यक्रम का आरंभ करी। बीच बीच में गपशप होइत रहतै। आजुक एहि कार्यक्रमक अध्यक्षता करबाक लेल हम जनकपुर से आयल मैथिली साहित्यकार गीतकार आदरणीय दिगंबर झा दिनमणि जी का मंच पर सादर आमंत्रित करैत छियनि। हम रामबाबू भाई से आग्रह करबनि जे हुनका सादर मंच पर आनल जाय। तहिना मंच पर हम सादर आमंत्रित करैत छियनि मैथिली नवगीत के परंपरा हो तकरा जे लऽ कऽ आगाँ चलि रहल छै, मैथिली समीक्षकीय दृष्टिकोण हो, कथा हो, सब पर अपन अधिकार रखे वाला पैघ भाई दरभंगा से चलि कऽ आयल डॉक्टर अशोक कुमार मेहता जी के हम मंच पर सादर आमंत्रित करैत छी। मंच पर आमंत्रित करैत छियनि हम सीतामढ़ी परिसर में जे निरंतर मैथिली साहित्य के संपोषण में लागल व्यक्तित्व छै, मुदा कटल कटल जकाँ छथि, एकटा संवाद शून्यता के स्थिति हमरा सबके बीच में है, मुदा सीतामढ़ी में रहे निरंतर वो मैथिली साहित्य के सेवा में तल्लीन छथि। अरुण माया जी, अरुण माया जी के हम मंच पर सादर आमंत्रित करबनि। भाई संजीव जी से आग्रह करबनि जे अरुण माया जी के सादर मंच पर आनल जाय। तहिना मैथिली के जे समकालीन साहित्यिक गतिविधि छै से क्षेत्रीय स्तर पर हो, राष्ट्रीय स्तर पर हो, अंतरराष्ट्रीय स्तर पर हो, युवा दूर से लऽ कऽ बूढ़ धरि सबके जगबैत रहे वाला लोग, युद्धक विरोध में बुद्धक प्रतिहिंसा कवि जे बेर बेर कहै छथि अपन भूमिका के नाम पर जे मिथिला में आइ सब किछु अछि, मात्र मिथिला नहि अछि, तऽ आओ अजीत भाई, आइ मिथिला में मिथिला अछि, अहाँके स्वागत अछि। भाई अजीत आजाद जी के हम मंच पर सादर आमंत्रित करैत छियनि। हम मंच पर आमंत्रित करैत छियनि मैथिली साहित्यिक सांस्कृतिक समिति के वरिष्ठ सदस्य अरुण स्तंभ बंजारा देश में दूटा काव्य संग्रह कवि भाई दिलीप कुमार झा के मंच पर सादर आमंत्रित करैत छियनि। और तहिना बड़ा अद्भुत लागि रहल अछि आजुक ई उपस्थिति, संतुलन सब जे छै से महत्वपूर्ण छी, सब आदरणीय छी। हम बेगूसराय से चलि कऽ आयल गंगनहौन आ ककवा करैया प्रेम के कवि निशाकर जी के मंच पर सादर आमंत्रित करैत छियनि जे निशाकर जी मंच पर आबैत बेगूसराय सँ। देखियौ, हम एकटा चाहै छी जे सीतामढ़ी के आयोजन ई एकटा उदाहरण बनय, जनकपुर सँ सिमरिया धरि समेटल जाय। ताहि क्रम में निशाकर जी हमरा सबके संग छथि। तहिना एहिठाम हमरा साहिल अनवर मोन पड़ैत छथि जे कहैत छथिन अपन रचना में जे जतय ताजिया कान्ह चढ़ा हिंदू पूजय इस्लाम के, जतय ताजिया कान्ह चढ़ा हिंदू पूजय इस्लाम के, छठ परमेश्वरी के कबला कऽ के मुल्लो पूजय राम के, युग युग धरि मौला प्रेम एहने बरसबिह, जन्म जन्म धरि हमरा मौला मिथिले में तू जन्म दिह, जन्म जन्म धरि हमरा मौला मिथिले में तू जन्म दिह। हम भाई सदर आलम गौहर जी के मंच पर सादर आमंत्रित करैत छियनि। हम आभार व्यक्त करै छी खास कर ई पार्टी जोन जे अछि से पार्टी जोन के कर्ता धर्ता मनोज जी के जे ई जगह उपलब्ध करौलनि। संगे आइ हमरा ओ कहैत रहे जे हम जे छै से बड़का बड़का कवि सम्मेलन करबैत छियै उनके फील्ड में, से राष्ट्रीय स्तर के कतेको कवि के नाम कहले। हम कहलिए जे आइ अपने जरूर रहबै, से मैथिलियो में एकटा एहन कवि छथि जे अहाँके उठऽ नहि देता। हम मंच पर आमंत्रित करैत छियनि सब कवि के एवजी में ओहि कवि जी के डॉक्टर जयप्रकाश चौधरी जनक जी के हम मंच पर सादर आमंत्रित करैत छियै। डॉक्टर जयप्रकाश चौधरी जनक जी। और मंच पर आमंत्रित करैत छियनि हम एहि कार्यक्रम के सूत्रधार, एहि कार्यक्रम के सोच विकसित करे वाला परिकल्पनाकार, मैथिली साहित्य सम्मेलनक अध्यक्ष भाई संजीव सिन्हा जी के मंच पर सादर आमंत्रित करैत छियनि अपन स्वागत उद्बोधन के संग जे दू शब्द वो अपन राखे भाई संजीव सिन्हा जी। अहाँ सब गोटे के हमर नमस्कार। आ बहुत नीक लागि रहल है जे सीतामढ़ी में एतेक नीक मैथिली के श्रेष्ठ कवि सब आयल छथिन और एहिठाम के सुधी समाज के श्रोता सब सेहो धीरे धीरे आबि रहल छथिन। हमर घर पुपरी भेल एखन सीतामढ़ी जिला में आ पिछला 25 साल से हम दिल्ली में रहि रहल छी। तो दिल्लीए में हम जे मिथिला मैथिली आंदोलन से जुड़लहुँ आ ओहिठाम दूटा संस्था के हमरा स्थापना करैके अवसर भेटल, एकटा मैथिली साहित्य महासभा आ मैथिली साहित्य सम्मेलन। ओहिठाम हम बहुत बेसी सक्रिय भऽ गेलहुँ, लेकिन बादमे जे छै हमरा ये ध्यानमे आयल कि भाई हमर जतऽ जन्मभूमि अछि सीतामढ़ी, ओहिठाम जे छै मैथिलीके ओहि तरहसँ गतिविधि नहि भऽ रहल छै। तऽ सबसँ पहिने ओहिठाम जमीन पर क्षेत्रमे जाकऽ सेहो साहित्यके काज होबऽके चाही। और एही क्रम में फिर चर्चा में अजीत आजाद जी, किसलय जी, दिलीप जी, प्रवीण नारायण चौधरी, इनका सबसे बातचीत भेल और धीरे धीरे ओहि हिसाब से सूची सब बनैत गेलै और अहाँ सब आइ एहिठाम छी। हम बहुत हार्दिक से हृदय से अहाँ सबके हार्दिक स्वागत करै छी। बहुत नीक लागि रहल है। माँ जानकी के प्राकट्य स्थली जिनकर एकटा नाम मैथिली सेहो छै, तो मैथिली कवि छी, मैथिली साहित्यकार छी। अहाँ सब गोटे के हम एहिठाम हृदय से आभार व्यक्त करै छी। ई कार्यक्रम मैथिली साहित्य सम्मेलन के द्वारा आयोजित भऽ रहल छै और एहिके संगे इम्पल्स कोटा मैथिली साहित्यिक सामाजिक संस्कृति जे संगठन छै मधुबनी के और ई जे पार्टी जोन जे संस्था छै ओ छै से एहिके सहयोग में और सीतामढ़ी पेज फेसबुक लाइव ओ छै सहयोग में एकटा MC high स्कूल पुपरी में छै। तऽ 5टा संगठन के सहयोग से ई कार्यक्रम आयोजित भऽ रहल छै और बहुत साल बाद जे छै सीतामढ़ी में मैथिली कवि सम्मेलन भऽ रहल छै। हम चाहब जे अहाँ सब बहुत अपन ध्यान दियौ और बहुत तल्लीनता से सुनू और बहुत नीक रचना सब सुनाउ, हमरा सबके प्रेरणा भेटे ताकि हमहूँ सब जे हिंदी में लिखै छी ओहिसँ प्रेरित भऽ कऽ अपन मातृभाषा में सेहो लिखनाइ शुरू कऽ दी। बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत आभार संजीव भाई। एकदम हर्षातिरेक के समय है सीतामढ़ी के आयोजन। चलू हम बजबैत छियै मंच पर एकटा नारी शक्ति के जे सीता के जन्मस्थली के बेटी है और सीता के पालन स्थली के पुतोह है, मैथिली के कवियत्री छथि, जनकपुर से आयल पूनम झा मैथिली जी के हम मंच पर सादर आमंत्रित करैत छियै जे पूनम झा मैथिली आबैत मंच पर ससम्मान। हमरा डॉक्टर मनोरंजन झा मन पड़ैत छथि, हुनकर एकटा कविता मन पड़ैया, लेकिन ओ कविता हम आधा पढ़ब, आधा कविता के छोड़ि देब हम। जे शुरू के हिस्सा रहे से आब छोड़बाक समय भऽ गेल अछि, से हमरा सीतामढ़ी के उपस्थिति देख के लगैया। तैं आधा के बाद जे मैथिली के लऽ चलू मौलवी साहबक टोपी, सिंह जी मचान पर, पासवान जी के ओसरा, यादव जी के बथान पर, सीतामढ़ी के आंगन आ बेगूसराय के दलान पर, भाषा के पानि जहिया जड़ि में ढरेते त मैथिली के झंडा आकाश में फहरेते, भाषा के पानि जहिया जड़ि में ढरेते त मैथिली के झंडा आकाश में फहरेते। से आइ लागि रहल अछि एहिठाम उपस्थितिसँ सबगोटा के संलग्नतासँ जे ओ स्थिति आब मैथिली साहित्यमे मिथिलामे भऽ रहल अछि। मैथिली कवि गोष्ठी हो सीतामढ़ी में सेहो एकटा पैघ अंतरालक बाद और हम सब महाकवि विद्यापति के मौन नहीं पारी तो हमरा लगैए ई उचित नहीं है। हम सब किछु आगाँ के काज करी, मुदा ताहिसँ पहिने सब गोटासँ आग्रह करब जे अपन स्थान पर ठाढ़ हुए हम सब महाकवि विद्यापति रचित गोसाउनी गीत सँ आजुक कार्यक्रमक विधिवत आरंभ करी। जय जय भैरवी असुर भैया। मंचस्थ अतिथि लोकनि से हम आग्रह करबै जे महापुरुष लोकनि पर पुष्पांजलि करे आ दीप प्रज्वलन करे। आजुक कार्यक्रमक जे एकटा आरंभ भऽ चुकल अछि गोसाउनी गीत के संग, तकरा आगाँ लऽ जेबाक संकेत करी। सीतामढ़ी जागि रहल अछि, आब हमरा सबके निराश हेबाक बेगरता नहि अछि। डॉक्टर राजेंद्र विमलक ओ प्रसिद्ध पाँति आइ मोन फेर पड़ैत अछि जे मानल जे झंझा झकोर बड़ा जोर अछि, आशा के दीपक जरौने चलू मीत हे, पसरल अछि चारू दिस गुजगुज हरिया, त एक गीत किरण के गौने चलू मीत हे, एक गीत किरण के गौने चलू मीत हे। ई आयोजन, आजुक ई आयोजन सीतामढ़ी परिसर, शिवहर परिसर मैथिली साहित्य संस्कृति के लिए किरण के गीत सिद्ध हुआ से कामना करी हम सब। सब गोटा के बेर बेर स्वागत अभिवादन। लगाना मिल जाएगा, मोबाइल घर से लाइव कर रहा है, वहाँ पे दिक्कत हो रहा है, उसको थोड़ा समय लगेगा। लगा के हम तो बता देते हैं, हाँ कर देते हैं, ठीक है ना, कोई प्रॉब्लम नहीं है। हम सब मैथिली किया ना बोले छी, मैथिली छी भाई। हाँ मैथिली छियै, लेकिन जरूर छै कनि भाषाके टोनिंग जे छै चेंज होइत एलै हँ, लेकिन की करबै एहि चीजके तऽ दूर करऽ पड़तै ने। अपना सब एक रहितो दू बनल छियै। बिना कोनो विलंबक हम मैथिली साहित्य सम्मेलनक पदाधिकारी लोकनिसँ आग्रह करबनि जे स्वागत के लेल अहाँ सब आगाँ आबी। सबसँ पहिने आजुक कार्यक्रमक जे अध्यक्ष छथि मैथिलीक वरिष्ठ गीतकार दिगंबर झा दिनमणि सर के स्वागत के लेल हम भाई संजीव सिन्हा जी से आग्रह करबनि जे मंच पर आबथि आ पाग दोपटा जे मिथिला के एकटा प्रतीक थिक, सांस्कृतिक प्रतीक, ताहिसँ दिगंबर झा दिनमणि जी के स्वागत करैत। तहिना रामबाबू सिंह भाई से हम आग्रह करबनि आदरणीय अशोक मेहता सर के स्वागत करबाक लेल। आदरणीय दिनमणि जी के स्वागत। हम रामबाबू भाई से आग्रह करबनि जे आबथि आदरणीय अशोक मेहता सर के स्वागत के लेल। तहिना सुधांशु शेखर जी से आग्रह करबनि आदरणीय डॉक्टर जयप्रकाश चौधरी जनक जी के स्वागत के लेल। सुधांशु शेखर जी से आग्रह करबनि। हम अपन मित्र आनंद मोहन भारद्वाज जो आयल छथि तऽ हुनका से आग्रह करबनि जे सहयोग करैत आबि कऽ संजीव जी के। आनंद मोहन भारद्वाज जी आबथि और सहयोग करैत। एखन स्वागत आदरणीय डॉक्टर जयप्रकाश चौधरी जनक जी के, सीतामढ़ी निवासी मैथिली साहित्य सम्मेलनक सदस्य सुधांशु शेखर जी के द्वारा। तहिना हम राघव प्रसाद जी से आग्रह करबनि, राघव प्रसाद जी मंच पर आबथि आ स्वागत करें अरुण माया जी के। राघव प्रसाद जी मंच पर आबथि। तहिना नीतेश भारद्वाज जी आबथि, नीतेश भारद्वाज जी स्वागत करें भाई सदरे आलम गौहर जी के। तहिना रामाधार महतो जी से आग्रह करबनि हम जे रामाधार महतो जी मंच पर आबथि और स्वागत करैत भाई अजीत कुमार आजाद जी के। रामाधार महतो जी। नितेश भारद्वाज जी द्वारा भाई अजीत आजाद जी के स्वागत, भाई अजीत आजाद जी के स्वागत। तहिना रामावतार महतो जी के बजेबनि भाई श्याम सुंदर निशाकर जी के स्वागत के लिए, निशाकर जी के स्वागत के लिए भाई रामावतार महतो जी। हम भाई संजीव सिन्हा जी से आग्रह करबै जे सॉल the के श्रीमती पूनम झा मैथिली जी के स्वागत करें भाई संजीव सिन्हा जी। और तहिना हम मंच पर दूटा विशेष व्यक्तित्व के हम बजा बजा दर्शक दीर्घा। हाल ही में मैथिली कथा संग्रह पह सँ अपन सशक्त उपस्थिति दर्ज केने है सीतामढ़ी एक बेटी, सम्प्रति पंडौल कॉलेज में मैथिली व्याख्याता श्रीमती अभिलाषा जी से आग्रह करबनि जे मंच पर आवे। सुश्री अभिलाषा जी मंच पर सादर आमंत्रित है और तहिना मंच पर आमंत्रित है सीतामढ़ी के बेटा, मैथिली रंगमंच हो मैथिली सिनेमा हो दोनों में अपन जोरदार दस्तक दैत रहे वाला व्यक्तित्व भाई अनिल मिश्रा जी। अनिल मिश्रा जी के स्वागत के लिए हम आग्रह करबै भाई अशोक मेहता जी से आ अभिलाषा जी के स्वागत के लिए पूनम झा मैथिली जी से। अभिलाषा जी के स्वागत सम्मान बहुत बहुत स्वागत अभिलाषा जी। तहिना भाई अनिल मिश्रा जी, मैथिली रंगमंच हो मैथिली सिनेमा जगत हो निरंतर अपन संघर्ष अपन नाम स्थापित करे वाला व्यक्तित्व, इनको सम्मान है अपन जिला मंच पर। अब हम फिर एक बेर सब गोटा से आग्रह करब, हाँ क्षमा चाहब, हम संजीव सिन्हा जी से आग्रह करबै भाई दिलीप कुमार झा जी के स्वागत के लिए। और तहिने अहाँ सबसे आग्रह करब जे कम से कम सीतामढ़ी की आयोजन छै एकटा पैघ अंतराल के बाद, हमरा सबके तो मोन नहीं है जे सीतामढ़ी में एहिसँ पहिने कवि सम्मेलन कहिया भेल छलै, से एक बेर थपड़ी हेबाक चाही भाई संजीव सिन्हा के लेल। आमतौर पर थपड़ी बजबै के लेल हम गीतों के मंच पर नहीं कहै छी, लेकिन ई सीतामढ़ी के मंच थे एहिठाम से एकटा नव शुरुआत भऽ रहल छै, तैं अहाँ सबसे ई आग्रह। आ दिलीप जी लेल थपड़ी मधुबनी पर।